नमस्कार, हम हैं मनीष। अभी हम गांव घर में आए हैं। हम गांव घर से रिपोर्टिंग कर रहे हैं। गांव घर का क्या हाल है? कहीं अगर जो है झड़प होता है तो कहीं मारकाट होता है, तो कहीं गोली बारूद चलता है। हम लोगों को कहना चाहते हैं कि गांव घर में अगर अहाँ छियै तो गांव घर में मिल के रहू। जे गाम में अगर किनको अगर दुख होइ छै तऽ एक आदमीके अगर दिक्कत भेलै तऽ सब आदमी हुनका सहयोग करियौ, ताकि जे छै हमर गाम घर जे छै आगे जे छै उन्नति होइ, प्रगति पर जाय। लेकिन समाजमे की छै कि किछु व्यक्तिमे देखै छियै बहुत द्वेष भावना आबि जाइ छै। केओ आदमी अगर अमीर छथिन तऽ ओ चाहै छथिन हम गरीबके सताइए, आ केओ आदमी अगर जे छै चारि चक्कासँ चलै छथिन तऽ ओ सोचै छथिन कि दू चक्कावलाके हम धक्का मारि दियै। एहन तरहके बात अगर हमरा समाजमे होइ छै तऽ ईसब हमरा सबके लिए बहुत बड़ा चैलेंज छै। हम सब युवाके, सब माय बहिनके, सब लोकके हम कहब जे अगर अहाँ गाँव घरमे छियै तऽ गाँव घरवला ही बात करू। आइ देखियौ जे हरदी लोग जे छै पीसल खाए लागलै हन, मशीनके पिसाई वाला खाइ छै, जबकि हमर जे प्राचीन जे छै गाम घरके छै सिल्ला लोढ़ी छै। सिल्ला लोढ़ी पर अगर जे छै अहाँ साबुत मसाला पीस के खाइ छियै तऽ ओहिसँ की होइ छै, शरीर जे छै स्वस्थ रहै छै। अगर अहाँ खरीद के जे छै पैकेट वाला खाइ छियै तऽ ओहिमे की छै, अनेको रोग होइ छै। आब हम गाम घरके माध्यमसँ हम बात करै लए चाहि रहल छी। हमरा साथे जुड़ि गेलखिन। की नाम छी अहाँके? हमर नाम छै विनोद पासवान। जी विनोद जी, अहाँ नारायणपुर। जी, अहाँ नारायणपुर से छियै। की गाम घर में जे छै एहन तरह के बात होइके चाही अपना सबके? नहि नहि, नहि होइके चाही। अरे पीसल जतेक खेतै ततेक स्वस्थ रहतै। लड़ाइ ओहिमे टेंशनो कम भए जाइ छै ने। खाद परादन वला सामान खाइ छै लोकके, टेंशन जादे रहै छै। ओहि खातिर लेल जे कोइ अगर नीक कनि खराब बात अगर अल्टर बुझायल, ओहिपर तामस आबि जाइ आबि छै। जाइ छै। एहिके लिए जे छै अहाँ सबके जे छै भोजन पर भी जे छै निर्भर करै छै। निर्भर कि करै छै। जैसन भोजन अहाँ करबै ओइसन जे छै ब्रेन जे छै अहाँके सॉफ्ट रहतै। सही एहिके लिए बात छै। रामविलास जी आब हमरा साथे जुड़ि गेलखिन। रामविलास जी छै तऽ चलि आइयौ। गाम घरमे हमसब छियै आ ओ केना घटना भऽ गेलै रहै? केना घटना भेलै, बोलियौ। घटना गोली जे भेल रहै। फेर दोबारा। हँ, तऽ गोली जे भेल रहै से घटना भेलै जे ई तीन गो जाइत रहै झाड़ा फिरै लए आ ओ छपा के ओना के दू आदमी से अयलै आ ओहिमे धानमे छिपल रहै। बस ई या झाड़ा फिरऽ गेलै, कहा सुनी कुछो नहि, धरा देलक, गोली चलबऽ लागलै। हँ, एगो फायरिंग केलकै। हँ, तकर बाद उपरका, तकर बाद दोसरा फायरिंग केलकै। एकरा लागलै बाँहि, बाँहिमे लागलै, एकरा बाँहिमे लागलै। मौजी छौड़ा मारे रहै, बर्दाश्त केलकै। आ ओ जे की केलकै जे गोली लए कऽ ओ दोसरके, ओकरा सङ्गमे जकरा रहै बाहरके, ओकरा देलकै, ओ लए कऽ उड़ि गेलै। हँ, एकरा लागलै, ई बेचारा की केलकै, लपकि कऽ ओकरा दबारि कऽ पकड़लकै। पकड़ि कऽ तकर बाद दू चारि लाठी डण्डासँ ओकरा जे मारलकै। हँ, मारलकै, तामे जो थोड़े काल तामे आदमी सब जुटि गेलै। किनका गोली लागि गेलै? ई ओम प्रकाशके। उम्र कते हेतै ओम प्रकाश जी के? अरे, लगभग 25 साल। हँ, 25 साल। बर्ती में भी रहे? बर्ती में भी रहे। हँ, कलश बैठेने रहै ओ। बर्तीमे रहै, सोहल रहै, कलश बैठेने रहै। तऽ हे ई एनाही इएह घटना एनाही भेलै ने। नहि तऽ एकरा पास किछु रहै नहि, गेलै झाड़ा फिर, तऽ झाड़ा फिरैके मे किछो नहि ने जाइ छै। हम बता रहे हैं कि यही 22 तारीख को जो है दो पक्षों में विवाद हुआ था। एक पासवान जाति से थे और एक यादव जाति से थे। तो पासवान जाति से ओम प्रकाश पासवान के नाम आया था और यादव जाति से जो है जयवीर यादव का नाम आया था। और मैंने दोनों परिजन से मुलाकात किया। दोनों परिजन ने जो है आरोप प्रत्यारोप जो है एक दूसरे पर लगाए। अब जो है मैंने पासवान जाति के यहाँ गया तो उन्होंने बोला कि जयवीर जी आए थे तो उनके हाथ में हथियार था, उन्होंने गोली चलाया तो गोली हाथ में लग गया था। लेकिन इधर जब आए हैं तो इनका आरोप है कि ये धान देखने के लिए गए थे, क्योंकि जहाँ पे पासवान जाति का घर है इनका, उसके बगल में जो है लगभग 15 से 20 बीघा खेत इनका जो है पासवान जाति के बगल में पड़ता है, मतलब जहाँ पे उनका घर है। तो कहीं ना कहीं जो अपना खेत देखने के लिए जो है ये 4 बजे निकले थे और उनको ये सस्पिशन हुआ कि कहीं ना कहीं जो है जयवीर जो है गोली लेकर आए थे। और इसके उपरा उपला उपरांत क्या किया कि पासवान जाति के कुछ लोगों द्वारा जो है जयवीर यादव पे हमला कर दिया जाता है। और जयवीर यादव अगर अपना जान बचाने की कोशिश करते हैं तो उस वक्त जो है उसके पैर में जो है 6 से 7 गोलियां जब तक जो है मार दी जाती है। लेकिन अफरा तफरी का माहौल हो जाता है। लेकिन कुछ लोगों के द्वारा जो है वहाँ गांव के ग्रामीण के लोग जब जाते हैं, उनको बचाने की कोशिश करते हैं, तो कोशिश में क्या होता है कि जयवीर का जो है पूरा पार्थिव शरीर जो है बिल्कुल जो है गिरा हुआ है, उसको कोई मतलब जो है सुध बुध नहीं है। अन्य ग्रामीण के सहयोग से भी उनको लाश उठाने की कोशिश किया गया गोली लगे हुए शरीर को। लेकिन वहाँ के जो है इन पक्षों का कहना है यादव पक्षों का कि जैसे ही हम उसको उठाने की कोशिश किए, हॉस्पिटल भेजने की कोशिश किए, तो वहाँ के पासवान जाति के लोगों ने मना कर दिया। बोला कि अगर आप भी अगर करोगे तो आप लोगों को पर भी हम हत्या करेंगे, गोली चलाएंगे। लेकिन क्या हुआ, स्थानीय प्रशासन की सूझबूझ की वजह से जो है बहुत कम समय में सिंघिया प्रशासन वहाँ पहुँचा और जयवीर यादव को जो है ले गए सिंघिया हॉस्पिटल और वहाँ से इलाज करने के क्रम में जो है फिर डीएमसीएच दरभंगा जो है रेफर कर दिया गया। वहाँ पे उनकी जो है बेहतर इलाज चल रही है। उसी प्रकार मैंने पासवान जाति से भी बात किया, उनका भी इलाज जो है दरभंगा में डीएमसीएच में ही चल रहा है। तो मैं सभी लोगों को कहना चाहता हूँ कि आरोप प्रत्यारोप समाज में है, एक दूसरे पर चलता ही रहेगा। इस लड़ाई को यादव बनाम पासवान जाति से ना जोड़े और पासवान बनाम यादव जाति से ना जोड़े। कहीं ना कहीं जो है ये 6 महीना से जो चल रहा था, छोटी मोटी विवादों को बढ़ते हुए जो है बड़ी विवाद हो गया। अगर इस पर लोग पहल करते तो इस तरह की घटनाएं नहीं होती। अभी आप लोग गांव घर में है और गांव घर से हम जो है रिपोर्ट देखला रहे। क्या गांव घर में इस तरह के बात नहीं न होके चाही? नहि नहि। हैं? नहि। किया तऽ हमरो रहैके छै इएह गाँवमे, हुनकरो रहैके छै उएह गाँवमे। अगर एहि तरहके बात अगर समाज चाहते रहए तऽ नहि हेतै। नहि होते रहए। हँ। कहीं ने कहीं जे छै समाजो जे छै सबसँ बड़ा दोषी होइ छै। जी। अगर किनको साथमे अगर चाहे कोई भी जाति धर्म के अगर विवाद होइ छै तऽ समाज ओकरा तुरंत निपटारा कऽ दो, मिला जी। दो। किया तऽ अगर ओकरा हम लड़बै तऽ लड़ैत लड़ैत लोक की होइ छै, बर्बाद भए जाइ। बर्बाद भए जाइ जी। छै। तऽ जेकर परिणाम जे छै आइ जे हमरा देखैके मिल रहल छै जे आइ ओ लड़ाइ लड़ाइए जगह छै। आइ जे छै चाहे जयवीर यादव के मृत्यु भए जेतै, चाहे या ओम प्रकाश सौगारथ पासवान या के तऽ भए सौगारथ पासवान के जे ओम प्रकाश जी। पासवान के मृत्यु भए जेतै। जी। एहन तरह के बात जे छै समाज के अंदर नहि नहि होइके होइके चाही। एहिसँ की लागि रहल छै कि कहीं ने कहीं जे छै समाजो में जे छै कुछ तरह के लोग होइ छै जे एक दूसरे के जे छै बढ़ावा चढ़ावा जे छै लड़ाई लगबै के जे काम करै छै, जे अगर एहि तरह के लड़ाई होतै तऽ फल्लाँ आदमी फंसे। एहि तरह के हम ओहि समाज के लोक के कहै लए चाहि रहल छी गाम घर से जे अहाँ सब जहाँ भी छियै, जे गाँवमे छियै, कम से कम जे छै ओइसन व्यक्ति से अहाँ जे छै सावधानी रखम। किया तऽ एगो कहै छै कि जे मुँहमे राम बगलमे छुरी, देखैत हेबै अहाँ लग जाइ छै तऽ किछु आओर बोलै छै जी। आ फेर जे छै अहाँ लग से जब हटै छै तऽ हुनका लग जेतै तऽ कोइ ओ अपन अथी आओर करै। बोलतै। ताकि हम लै छियै चाबसी, हम दुनू बगल जे छै बढ़िए छियै आ विवाद दुनू आदमीके भऽ रहल छै। तऽ एहिके लिए छै समाजके लिए बहुत बड़ा चैलेंज यऽ जे गाम घरमे जे छै जतेक लोग छियै आपसमे जे छै जाति धर्म से ऊपर उठिके भाईचाराके संदेश दियौ। एहन तरहके बात हमरा समाजमे नहि होइके चाही। आइ जे छै अहाँ जे छै पीसल मसाला खाइ छियै, पुड़िया बनायल मंगवा लेने छियै, लेकिन सिल्हा लोढ़ी पर जे मसाला पीसै छै तऽ ओ अहाँ लुप्त कऽ रहल छियै। जब तक अहाँ जे छै सिल्हा लोढ़ी पर पीसल मसाला नहि खेबै तऽ अहाँके जे छै तामसी वाला गुस्सा मिजाज बनबे करतै। अहाँ जे छै शाकाहारी छोड़ि दै छियै, मांसाहारीमे बिलोंग करै छियै। किछु समाजमे छै केलाके पात पर खाना खाइत रहियै तऽ शुद्ध होइत रहै, पूरनके पात भी रहै तऽ शुद्ध होइत रहै। आइ जे छै पूरनके पातके जगह केलाके पातके जगह पर जे छै अहाँ सब जे दोकानसँ रेडीमेड पत्ता खरीदके लऽ आबै छियै। एहन तरहके बात नहि होइके चाही। हमर जे प्राचीन छै बाप दादाके जे बनायल सम्पत्ति छै, जाहि चीजसँ जे छै ओ सब आगे बढ़लखिन हन। जेनाहिते पहिले जत्ता चलैत रहै, गाँवके 10 गो महिला एक जगह हो जाइत रहै आ ओकर काम ओ करैत रहै आ ओकर काम ओ करैत रहै, तऽ बहुत पहिले गोतनी दियादनीमे देखैत हेबै गाम घरमे बहुत मिलान रहै। लेकिन आइ जे छै जत्ता लुप्त भए गेलै, तऽ आइ गोतनियोमे जे छै लोकके लड़ाइ बढ़ि गेलै। किए जत्ता रहै तऽ बहुत मेल रहै, आ जत्ता खतम छै तऽ लड़ाइ बढ़ि गेलै। किए तऽ अब ओकरा ओहि गोतनीके हुनकासँ कोनो टेंशने नहि छनि जे ओ अयथिन हमरा मदति करथिन आ हम जेबनि हुनका मदति करै लए। एहि तरहके बात समाजमे नहि होइके चाही। सब समाजमे जे छै मिलजुलि कऽ रहू, भाईचाराके संदेश दहू।